जो बन बाबा खराही कटाओला वृंदावन रोपल बीटा बाँस हो ओही बाटे छारब। हमरा सहेली के यहाँ ने शिव चर्चा होइ छै तऽ जाइ छी कनि देरमे चलि अबू की। पगला आर गेली हन? शिव चर्चा में हम जइबै कि आब तोरा जाय वाला उमेर छौ? धिया पुता जाइ छै शिव चर्चा में। जे पहिने हाँ? पहिने ओकरा ओतऽ शिव चर्चा होइ छै तऽ कहलकै तो इहे लाली के हम कोनो करै छी। अच्छा, कोनो शिव चर्चा में नहि तोरा जाय के छौ। चुपचाप घर के काम काज देख आ पढ़ाई लिखाई देख। ओहिके बाद जे छै से एखन बहुत उमर छौ, शिव चर्चा में जइहे, सत्संग करिहे, सब चीज करे के अखन बहुत उमर छै। अखन तोरा नहि उमर बर्तन तऽ माजे देलियौ, भानस के बेर छै जे कऽ दियौ। भानस के बेर नहि छै तऽ आओर छै ने काम? हैं, जो गहूम फटक आ पिसबै ला देबै। ए हमरा तबे हम एने करै छी, जो ने गे। हमरा से नहीं आबू तऽ कऽ देबौ। कतौ नहि जायके छौ। एगो बात तू पता छौ की? जे छोट गो रही तऽ जेने तेने घूमे लए गेली रहे। ना अब बड़ भऽ गेलियै तऽ की हमरा सिंग उगि गेलैया? हँ? रामपुर वाली काकी की कहै छलै, काल्हि गोबर लऽ कऽ जाइ छलियै तऽ की कहै छलै, खेत से जानै छलियै खेतमे भेटलै तऽ की कहै छै? कहै छलै, आइये ललमुनिया कनिया, अहाँ केहन छियै से बेटीके काबूमे नहि रखै छै। हम कहलियै, ये की कहै छथिन माय, आ तऽ ठीके कहै ना छियौ। तऽ एक दिन महीना एक ओकरा दिना बुढ़बा के मारला भेलैया ने, ओकरा मुँहमे हेक देलियै। देखी, ई बात तू के बाजै छी गे? कहलकै जे कहियो जे लिया ऊपर प्यार हतौ भर ने गाँव के बेटी चुगली के करैत रहै बुझी। श्रीरामपुर वाली के उ ठीके ने कहलकै। जो घर जो, घर जो, एना है घर जो। नहीं जबै शिव चर्चा में तऽ हमरा से नहीं बचतै गे। नहीं बचतै तऽ कथी के दालि गलि जेतै कि खाना तोहर बंद भऽ जेतौ? आँय, की दालि गलै छै? हम कइने देर में आबै छी। एको देर में जाइ छौ से छौ तऽ काल्हि खुना एतै हम शिव चर्चा करा लेबै। उ कथी छै? आनबै जे छै अथी आनबै, मिश्री आनबै आ ओ बादाम सब आनि लेबै, फल फूल सब आनि लेबै, एतै करा देबो। तोरा शिव चर्चे नहि करैके देखैके छौ। बुढ़िया कतौ नहि जाय। गै गै माय, ठीक है रामपुर वाली काकी कहलकै आ सब हमरा अथी होइ छै, काहे छौड़िया तऽ बाते नहि मानै छै। गै नहि घुरबी गै। टोला पर बहुत दिन गेला। ए भौजी, ए। की भेल? कैला टोकि देलियै? हमरे घर पर जाइ छलियै। अहाँ घर पर कथी ला जेबै? यौ टोला पर से बड़की चाची फोन करै छै। आइयो हमरा निराशे घुमेबै के मतलब? निराश घुमेबै केहन बात कहै छियै यौ? एक सप्ताह पहिलू गेल रही तऽ अच्छा। कहलियै सर कि बौआ होइए पैसा तऽ दऽ देब। हाँ। बताउ तऽ अहाँके बहिन के बियाह के कते महीना भऽ गेलै, क्या साल? ओ तऽ सुनू ने, बहिन के बियाह भऽ गेलै तऽ हम घर लऽ कऽ भागि गेलियै एहिठिन, सब बहिने एहिठिन बास लऽ लेलियै। कते कहाँ रहै छी छै घर लऽ कऽ भागि गेलियै? आ कि एही गाँव में हम रहै छियै। लेकिन से जाहि पहिले मन कहू। से अहाँ पैसा हमरा से लेलियै बहिन के बियाह लए, हाँ। वएह मन से देबै ने? जते देबै कैला ने, की कहलहुँ हन कहियो जे नहि देबै लऽ कऽ? लेकिन सुनू, बहिन के देखै छियै हमरा तऽ माँ नहि छै, हँ? हाँ। आ नहि हमर पापा छथिन। तऽ अहें माय बाप सुनू भेलियै ने? तऽ हमही माय बाप भेलियै तऽ ओकर बियाह में तऽ टोटल खर्चा हमरे ने लगलै यौ। हाँ। तऽ एहि दुआरे की बुझियौ, बेटी के बियाह जे करितियै से बुझियौ हम ओकरे बेटी के बियाह, ओएह बेटी के बियाह केलियै से पहिले कहू। तऽ ताहि के लऽ कऽ नहि देली हन पैसा। होइ छै अरे तऽ पैसा अहाँ बेटी व्यवस्था के बियाह करै के छियै लिए ने। चाहे उ बहिन के बियाह के लिए बात एके, लेकिन हमरा ओहि सबसे नहि ने माने मतलब, हम तऽ पैसा देली, पैसा हमरा चाही। तऽ से हम कहली हन जे अहाँके नहि देब, अहाँके रिश्ता फरियली हन कि अपना अपन भऽ कऽ अहाँके कहली हन से पहिले कहू। नहि सब दिन एनाहिते जे हमरा घुमेबै तऽ फेर हमरो अगलो काम करे के ने ये। सब दिन अहाँके नहि घुमायब, जाय हमरा एते दिन अहाँ रुकली। हाँ। बुझलियै? तऽ आर अहाँ एक महीना रुकू, बुझलियै? सबके कर्जा दऽ देलियै हन, आब एकटा अहाँके कर्जा बाकी हमर अछि। कनिया ओहि दिन कहै छलै, कहाँ दुना अहाँ कहने रहियै कि एक डेढ़ महीना में दऽ देबै, आ फेर एक महीना के टाइम। सुनू, एक डेढ़ महीना के नाम नहि, एक महीना के लिए ने डेट, एक महीना के डेट लिए दोसर आदमी के पैसा दऽ देलियै, बुझलियै? हाँ। अहूँके कर्जा लेने छी, ओकरो बहिने बियाह में कर्जा लेने रहै, तऽ ककरो अहाँके दी कि ओकरा दी, ककरो तऽ कर्जा सटबै के हमरा छै कि ने, से पहिले कहू। तऽ देखियौ एक भौजी, महीना में लऽ एक कऽ दऽ महीना देब कहलियै तऽ अहाँके। एक महीना में हमरा देबे टा करबै। अहाँके ऊपर की दिया देने है? हाँ। ओकरो देने रहे, ओकर बाप के गोड़ टूटल रहे तऽ ओ हमरे से लेने रहे। अच्छा। अभी देख, घरे पर है के अहाँके बड़की दिया दे? तऽ घर पर नहि रहतै तऽ कतऽ चलि अच्छा, जेतै? से ओकरा पहिले सब कहू पहिले ने। कनि हिसाब किताब। हाँ तऽ दऽ देब लऽ कऽ। कतऽ रहि गेलै? सब दिन हमरा भेट अबै छी तऽ ठाढ़ कऽ दै छै, अपने पाछाँ रहि जाइ छी कतऽ दऽ कऽ। आ गेलियो। बक। की भेलो? भेटऽ से पहिले तू हमर मूड ऑफ कऽ दै छै। अरे मूड नहि ऑफ भेलो, आ मूड ऑफ कऽ देलियै तऽ फेर मूड बनाइयो देबो ने। एक तऽ चंडालनी हमर माय छी जे बाप रे बाप अंगना से निकलऽ नहि दै छै। मालूम छौ की बात केलियै? कि हमरा दोस्तिनी के घरमे शिव चर्चा छी। एते बड़का झूठ बजलियै। गोर लगै छियै शिव जी। छोड़, हटा ना, कोनो बहाना बना के एलही ना हमरा से मिले ले। हाँ। आँय? सुन ना। कहिया तक एना भेटैत रहबी, कही ना तो। कहिया तक भेटबै? तू जहिया तक कभी तहिया तक। तू अगर कभी अखनी तू हमरा लऽ के चल तऽ लऽ के तोरा चलि जेबौ। एते जल्दी दै छै? सुन ना। की? कहलियौ कहीं हमरा बीच मझधार में छोड़ तऽ नहि देबही कहियो? पागल छी, मरि जेबो लेकिन तोरा कभी भी साथ छोड़ि नहि सकै छी, बुझलिही ने? साथ जिए मरे के कसम खेने छी। आ छोड़ि देबही ने तऽ अखन तक तऽ तोरा घरे नहि गेलियौ। मुसमरा दवाई लेबो आ तोरा घरे जाके खा के सुत रहबो। नहि, एहन नहि बोल, एहन नहि बोल, मरतो तोहर दुश्मन। प्यार के लिए मरही ला की साथ जिए ला, साथ मरे ला? जब तो नहीं भेटबही तऽ की करबै? मरऽ के अलावे हमरा लग किछो नहि बचतै। देखी, एना मायूस रहबी तऽ हमरा बड़ा गुस्सा आबैत रहै। एक तऽ केना केना कऽ के भेट अबै छियौ तोरा से, आइ भेट लेली तऽ आब काल्हिके टेंशन छै कि काल्हि माय से हम की झूठ बजबै। आब भऽ गेलै, ई सब बात नहीं बोल, ठीक है? अब प्यार मोहब्बत कर की, अब कम से कम मुस्कुरा दी। कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैया, कनी हंसियौ न सजनी गुलाब कहैया, फूल झरि झरि कऽ ये, फूल झरि झरि कऽ अहाँसँ सवाल करैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैये, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैये। आब तऽ हँसि दियौ। आँय, अरे अहाँ टेंशन नहि लिउ, बुझलियै ने? हम अहाँके लिए बनल छी, अहाँ हमरा लिए बनल छी। दुनियाके ताकत कोइ भी चाहते नहि कि हमरा अहाँके अलग करे, भऽ नहि सकै। हम तऽ मरि जायब, लेकिन अहाँके कहियो धोखा के हम मतलब कि छोड़ऽके लेल सोचियो नहि सकै छी। सचमे? हाँ। खाउ तऽ हमर लेकिन- कसम। अहाँके लिए कहै छी, लेकिन हमरा हमेशा डर होइत रहैए। डर हमरो होइत रहै। कियाकि कभी लड़का कभी सबके देखै छी, लड़कीके यूज कऽ लेलक, प्यार मोहब्बतके जालमे फंसा लेलक, जब ओकरा सहारे उ यादके सहारे जिए लागल तऽ ओकरा छोड़ दै छै। एहन कोनो बात नहीं है। हर लड़का एक तरह से नहीं हुई, हर लड़का के सोच एक जैसा नहीं हुई है, सबके सोच अलग अलग हुई है। इहो की बात छै। तऽ एहन लड़का में से हम नहीं छियै, हम साथ जियब साथ मरब। हँ, से तऽ हमरा भरोसा यऽ अहाँपर। ठीक है, तऽ जाउ, काल्हि खन फेर भेट करब की? जल्दी चलि आयब, कियाकि हम घरसँ निकलै छी आधे घंटाके टाइम लेके। अच्छा। एतऽ 2 घंटा रुकि जाइ छियै ने, तऽ माय हमर बजैत रहै तऽ छै। ठीक है, अहाँ से पहिले हम पहुँचल रहब। आओर कुछ? पक्का ने? ठीक है। देखिए, कथी लए बजेलखिन हमरा? लाली के माँ, हे लाली के माँ। हँ काका, गोर लगै छियनि। खूब खुश रह। की हाल चाल? हँ, ठीके छै। ठीक छै। कथी लए बजेलहुँ? बैठथिन ने। नहि नहि, बैसबै नहि। बैठथिन, बैठथिन, कहै छियनि। आँय? बैठथिन ने। बैसियै? हँ हँ। एहन कोन बात छै? आ की भेलै? की कहै छ? कहलियनि की काका, जानै छथिन जे हिनकर भतीजा तऽ परदेशमे रहै छै। हँ हँ, से तऽ विदेश बुझल। मे रहै ठीक छथिन। ठाक छै ने? हँ, विदेशमे छै, तऽ विदेशमे तऽ जानिते छथिन जे टाइम पुरतै तखने अयतै। हँ हँ हँ। तऽ उएह फोन केने रहथिन जे हमरा आब टाइम पुरैए वाला छै, एक आध महीनामे आबि जेबै। आ फेर जैथिन, अयथिन आ फेर जैथिन तऽ फेर 3 सालके बादे, 2 सालके बादे अयथिन। तऽ अहेँ तऽ कहलखिन कि जे घंटी काकाके कहबै जे लाली लए कोनो एगो नीक रिश्ता हेतै लड़का तऽ। अच्छा, बियाह करबा? हँ, के नीक घर बर होय, केन पढ़ल लिखल होय आ केन सस्ता सुविधामे भऽ जाय तऽ देख। बेटी वाला तऽ चाहिते रहै छै जे कनि सस्ता सुविस्तामे भऽ जाय। आब आइ काल्हि नहि बुझै छ? हँ हँ, लड़का वाला के कोनो औकात नहि रहै छै, किछु नहि रहै छै, लेकिन हेतै के मुँह बेने रहै छै। छै ने, लेकिन समय साल नहि ठीक छै। आब इएह कथिन काका जे बाप रहै छै परदेशमे। कतऽ तक पढ़ल छ? हमर बेटी ग्रेजुएशन केने छै। ग्रेजुएशन केने छै? हँ, देखै छियै हुनका, ओकरा पढ़ैके खातिर हमर घर दुआर एकटा सबटा। बात हम कहबा, हमरा किछु किछु सुनोमे आयल हँ। कथी? बुझला, खराप नहि मानी हम। की? बेटीके बड्ड छूट दऽ देने छ, बुझला? नहि, पढ़ै लिखै वाला छलै तऽ की करियै, कोचिंग कॉलेज ठीक छै, सबटा ठीक जाइ छै। छलै। पढ़नाइ लिखनाइ कोनो खराब बात नहि छै। तऽ की बात सुनलखिन? लेकिन ओहिके सङ्ग सङ्ग जे छै ने, हमेशा जे छै से लड़की पर ध्यान राखल जाइ छै। हम देखै छियै, ओहि अङ्गना, ओहि अङ्गना, ओहि अङ्गना, अहिना अहिना कऽ कऽ जे छै ने, बेटी सबके मोन कने बढ़ि जाइ लेकिन छै। माय पितियान छेका, चाची उची, भौजी आर लगतै अरे तऽ ओ ओतै बात चलि जाइ हम छै। बुझलियै, लेकिन ओहि सब पर नहि जे छै कंट्रोल केने रह। हँ, तऽ काका, ओहि सब पर हम कंट्रोल करबै, लेकिन एकटा नीक रिश्ता देखथिन हमरा बेटी। बेटी एके गो माय बाप के नहि होइ छै, समाजो के छै, 10 के बेटी होइ एकटा छै। बात और कहल ने। कथी? खर्चा कते तक मे कऽ लेबै? खर्चा कथी करबै? जे बेटीके जे होइ छै सामान सब, से सब माय गे। देबे करबै आ ओहिके बाद एकटा मोटरसाइकिल तऽ छेबे कर, देबे करबै। अच्छा अच्छा। आ की कते बौआ, देबै? की हाल चाल? ठीक छै हाथ ना लड़का के एकटा गला में चैन देबै हाँ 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 इएह सब देबै वएह घरेलू जे सामान सब छै कुर्सी टेबुल हाँ। पलंग फलां चिल्लां इएह सब आ देबहक जे हेतै से गिनती में कहथिन ओते तऽ नहि हेतै बहुत हेतै तऽ एक आध लाख गिनती दऽ देबै एहिसँ ज्यादा तऽ हम नहि सकै अच्छा वला अच्छा छी अच्छा एकटा लड़का हमरा नजर में छै हम बात करै लेकिन लड़का के नि बढ़िया से कोठा वाला घर के नहि, पढ़ल अरे लिखल के जब नि हमरा पर छोड़ि देला खेती हाथ हम नीके लड़का करबै ने हाँ, हाँ। अच्छा ठीक छै ठीक ठीक छै चलै छियै देखै छी ककर अगुवैती करै छै केकर अगौती करै छै तू केकर करबै तोरे ने कहै छी देखै छी केहन केहन आदमी सब आबै छथिन की कहलखिन अखन घंटियो कका आबि कऽ जे बेटी बेटी कतऽ तक तोहर पढ़ल छियौ छौ बेटी तोहर छियौ कि घंटी काका के देखी हमर छै तऽ हमरे ने पूछतै कहलकै कतऽ तक पढ़ल तोरा लिखल छै कहि तऽ देलियै कहलियै कि अखन हम 2 साल बियाह नहि करबौ ताहिमे जबरदस्ती बियाह के ले बात पागल भऽ गेलै कोन हँ। जरूरी छौ पगला गेलै हँ तू अखन पुछलखिन जे कतऽ तऽ हम कहलियै ग्रेजुएशन पढ़ल छथिन ओहिके बाद कहलियै जे रिश्ताके लेल देखै लए बाप फोन केलकै विदेशमे रहै छौ तऽ बापके तऽ रहै छै लग तो बाबू के कान भरैत होबी देखी बुझली? आगे फेर जे जैती तऽ 3 साल जेतै 3 साल तू कुमारे रहबी तऽ की भऽ जेतै आँय? की भऽ जेतै? नहि समय साल नहि नीक छै तोरा एहि हम बेर नहि लगन जानै नहि छियौ तोरा। किछु देखी बियाह शादी के बात करै छै तऽ तो बुझिए हम अखन 2-3 साल बियाह नहि करबौ बाद बाकी आगे तू अगर बात चलेबे तऽ तू भोगिए अपन मरी की हो मंगल भैया की कालू की हाल समाचार हमर तऽ हाल समाचार ठीक है आ तोर खूब तऽ नीक हमरो छै से सब ठीक होता ने ठीक केना नहि रहते और रहबाको चाही कुमार बात छै ने कुमार बार छियै तऽ बियाह नहि कहऽ या बियाह इधर किया उधर करबै? करै छहक बियाह किया करबै काहे हाँ, कि कहावत किया में करबऽ कि अगल बियाह? बगल खाओ ढेरी तर नहीं जाओ की वएह अगल बगल खाइ छै ने हमरा कनिया कहै छै तऽ हमरा तऽ विश्वास नहि हुए काल्हि हमर बेटा आबै छलै तऽ तोरा आ ओ ललिया के देखलका छल कादुन गाछीमे है, ई की बजै छ रे हाँ? हम बुझै छलै तोरा खराब बुझै लगतै छलै, करै छै। बुझला मतलब और तोरा सबके कोनो काम नहीं हो एतबे के की कता करे नहीं करे से तोरा सबके जानकारी तो लेत रहे छी तहन करे किया हाँ? छहक के करे तू देखली तू करे छह हम करे छी मतलब हमर बेटा झूठ बजतै ओ धिया पुता देखना आँय? तऽ केकरो तऽ बात देने होतै हम कतऽ से नहीं नहीं करबै तोरा नहीं चिन्ह कि ई मंगला चाचा है नहीं चिन्हे चिन्ह कन करे है कन झूठ ई सब फूस के ठीक केकरो नहि इल्जाम करऽ नहीं बुझलक लगाबी कि नहि? बुझली ने ज्यादा अथी है तऽ माय बाप के कह कि शादी कऽ किया देता हम बियाह करब किया करब बियाह कोनो हम कुमारे रहब बियाह कुमारे करब। तोरा रहब। कहै से बियाह कर तू हमर गार्जियन छी आ एन्नी ओन्नी करे छै आ कोनो बात अगर उठला कोन तऽ कथी फेर एन्नी ओन्नी करै छै कुछो नहि पंचायती करै छी। बैठा देबा घर पर बुझला कि पंचायती नहि बैठा हम कुछो करबै तब ने पंचायती बैठेबही से तऽ हम वक्ते एहन बतेता। ओहन में से नहि छी जेहन कोनो तू सोचै छी हमर बेटा झूठ बजे वाला नहीं है, समझदार है बुझला हम ओहने आ छी। चिन्है नहीं है से आँय? वाला बात नहीं है। हमरा बारे में कोई उंगली नहीं बता सकै उंगली नहि बात बता करे ला आबै छै अखन से- जो जो अपन काम कर कथी काम करते समझा देलियै हन समझा आइ देलियै। दिन से अगर एहन चक्कर रहल कथी छी ना समाज सेवी छी तब की, गाँव के मुखिया आदमी छी छै, खराब नहि है। सरपंच छी गेला कि नहि गेला कि हम सीधे कऽ देबू अरे तोरी बे एकरा केना पता चलि गेलै करिकबा के कि हम ललिया छोरी से प्यार करै छी सार कहीं जाम गाँव में जाके पूरा भंडार नहीं फैल दे सबके पता नहीं चले ऐसे पहले कि पूरा गाँव में हल्ला भऽ जाए छड़ी के लऽ के भागे पड़तै जाइ छियै टोला पर कते दिन से कहै जाइ छै बोले, काका कतऽ जाइ छथिन बहुत दिन पर देखलियै हन गोर लगै छी कतहु जाइ नहि छियै तऽ अरे ओ झुलनी नहि छै हँ की भेलै से अरे जकर ओ बेटी छै ललिया हँ ओकरे बजेने छलै हे तऽ वएह गेल छलियै कने गप सप ओहिठाम जे छलै ने हँ। हँ से सब भेलै हँ अच्छा तऽ की सब गप भेलनि अरे बेटीके बियाह करतै बुझलहक ने तऽ वएह हमरा बजेने छलै हे तऽ कहलकै तऽ आब लोक कहै छै तऽ हमरा तऽ आब कहलकैए तऽ कतहु देखै छियै नीक लड़का भेटतै हँ एकटा नजरमे छै तऽ करा देबै करेलासँ लोकके जे छै से नहि बुझलक हँ ई सब धर्मक काज छै काका धर्मके काज जतऽ रहै छै ओतऽ लोक धर्मके काज करै छै ओकरा धर्मके काज एहन नहि कऽ देथुन बुझलखिन हाय केहन गप करै छ सुनत आँय, ना। कते सुन्दर लड़की छै पढ़ल लिखल लड़की छै गुणवान लड़की छै आँय कोनो लड़की ऊपर से ने देखै छथिन जे बड़ नीक गुणमान छै आ हाँ। अंदर मे की छै से ई बुझै छथिन अंदर मे हँ हमरा करिकबा कहलक कलुआ नहि छनि जे ई मंगला संगे मिलै जुलै छै बुझलखिन प्यार प्रेम करे है मंगला से के के ललिया यानी तोरा कलुआ कहलका हँ जुलनी के बेटी जहन से आ ई एकरा नीक उद्धार करै छथिन नीक घर बर करै छथिन काल्हि भने फँसि जेती तऽ कतऽ भऽ कऽ रहती से पहिले सुन कहत सुन सुन के हमरा कतहु केओ कहने छल आ कि ई लड़की हम एक दिन देखलियै ने तऽ हम पुछलियै ई बचिया के छै अच्छा। हँ तऽ कहलकै फलाँ फलाँके बेटी छै तऽ एकटा बात तऽ छै ओकरा हम देखै छियै कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओकरा अङ्गनामे कहियो ओहि रास्तापर ई सब हमरा तऽ भेंट होइत रहै छै हँ। लेकिन हम नहि जनै छियै जे भाय एते कैरेक्टरके ढीला छै ई तऽ बड़का जुलुमके बात छै बहुत कैरेक्टर के ओ ढीला छै बुझलखिन एहन काजो नहि करिए दोबारा अपन जे ओकर माय आ कहलकै ना, मंगला छौड़ा केहन चंगड़ा छै आँय ओकरा गाममे कोइ नीक लगा कहै छै आँय ओ तऽ नीक छेबे नहि करे तऽ ओकरा के नीक कहतै लफुआ लुचंगा सुनऽ छै ने एहिसँ पहिनहु हल्ला उठल छलैया सुन, बुझथुन। हँ ओ चौक गाम चौक छै ने हँ। ओहि चौक के ओहि भाग जे बस्ती छै हँ हँ एहिमे का कोनो लड़की छलै तकरा संगे काँदन छलैया ओहि छोड़ी के तऽ बियाह कऽ देलकै माय बाप एकरे चलते तोरो बुझल छौ? हँ आब एकरे देख। चलते छोड़ी के बियाह कऽ देलकै आब एकरा पर लागल छै बुझलखिन भन्ने एहि हमरा- छोड़ा के कामे छै सुनऽ, एतबे, की भन्ने करतै? हमरा सतर्क कऽ देलक हैं? एहन काज नहि ना, करी है ना। बुझलखिन ने तऽ काल्हि भने बियाह देथिन आ फेर नहि मंगला नहि तऽ भागि हम तऽ मुँह जेतै पर कहबै उएह ने तऽ कहबै कतऽ जे इज्जत बेटी के जेतै? पहिने से एना छ ऐ, ओकर हमरा माय- गर्दन में सुनथुन चक्कू ने, ओकर लगेबा माय जे कहलकन ने तऽ एहि कानसँ सुनथुन एहि कानसँ निकालि देथुन भऽ गेलै समाजक लोक की करतै आ नहि अथी छन तऽ कहथुन जाकऽ जे एना एना नहि, करैया हम बेटी। कहबै कि हम बुझलखिन? छोड़ऽ नहि तऽ वाला, ओकर माय तेहन हैं? छै, झोंटा उजाड़ि लेतै लोकके राहरि सबसँ नहि, गाम नहि, से हम बाहर कह- छै अच्छा, जा, बुझलखिन जा। हम तऽ जाइते छी ओहो, लगिया छै गे हम्म, की बात बड़ सुनै छियौ आइ काल्हि घूमै छै हम कोनो आइ से नहि घूमै छी हाँ, हाँ। बच्चे से घूमै छी टोल पर नहि नहि आइ काल्हि कनि विशेष घूमे लगली हन सुनै मे आयल हन कह की चाहै छै तू कह की चाहै छियै तोरा पता हो चलि गेल होतौ एतबे बात मे आइ गे? कह की चाहै छै तू मंगला नहि हो चिन्है छी मंगला के हाँ मंगले ने गे कनि ज्यादा तोरा बुझाइत हेतौ तो नहि चिन्है छही तऽ तो कह ना हाँ हम तऽ हाँ मंगले छी कह हाँ। सुनै छियौ मंगला जोरे आइ काल्हि खूब इधर उधर रहै छी किधर बाध वन हाँ रहै छी हूँ कथी तोरा चले कोनो है दिक्कत तोरा पेट में दर्द तऽ नहि उखड़लो हमरा पेट में किया दर्द उखड़त बुझली लेकिन ठीक नहि कऽ रहल छी की ठीक बुझली? नहि कऽ रहल छी से कह ने। हम तऽ देखबे नहि केलियै नहि तऽ उहे पर दुनू के ततारि दितियै ए ए कथी हमर ना बेटा कहै देख के छै। एलो तऽ कहै छलो घर में बार बार गेल ना गरजू एलन हैं ना तोता तार देती बाप नहीं हो नहि कहै तऽ बुझी हमही सब छियो तोहर गार्जियन है बुझली ई हमर मैटर छी तोहर मैटर मैं अब के चढ़ा हमर बराबर रखने हो personal matter। से मैं वो काम नहीं देतो बुझली कि नहीं पर्सनल मैटर फेर कथी कहि दै personal छियै, matter? हमरा माय बाप के बीच में नहीं ला कथी, माय बाप? हमरा से बहस कर रहल छै ना तोरे से हमरा बहस से करै कर। छियो ठीक नहीं करै छी अपन टेंशन बुझली देख ना अपन टेंशन लव देख सब ना करता ऊ ऊ लव कऽ के सब। बुझली घसगरनी मौगी सबके समोसा कथी खिया खिया घसगरनी? के तू की करै छी से तोरा तोरा बारे में नहीं बुझल है हमरा हमरा बारे में कथी झूठ हाँ? फूस भगवान एनाहिते तो- लगे है बुझली साँच बात ककरो कहे ना चोर तो बाजे लगे जोर कटकटा से के चोर बाजे जोर से अच्छा ई अच्छा से हमरा तो के पता है क्या चल रहले कि के चोर है के जोर से देखा? बजे कहै छै, आज के बाद ना एहन एहन हैं? अब कहै छै कथी? जे बात पूछला हमरा रोकिहे नहीं रास्ता में से नहीं कहि नहीं दै हम छी। एक बार आप कहबो शादी भ गेलो से बुझलियै? कहबो सैह ना होतै ने हमर शादी की देखियै हाँ। देखियै एकदम तोरे जाका बैंड बजा के। तोरे जाका सिंगारा हाँ। मिठाई खिया के आ कहै छी जे चौरी में हाँ, हाँ। मारली चल ठकै जो छी, रास्ता एकदम धरे। नाव ना कऽ के रास्ता से धरे चल कथी जो। रास्ता धऽ के आज के बाद टोकिहे नहीं बहुत पता नहीं मुंह में से मुँह तऽ देबो। टोकबो नहि करबो मुँह में तोरा। हाथ देबो। तोरा माये से मुँह में डायरेक्ट हाथ बात देबो। है, ज्यादा मुँह में हाथ आगे देबो। बात नहि मुँह में कर। हाथ देबो। नहि कहै छी नहि किछो कहै छी तऽ माला हमरा के है मुँह में हाथ देबो से कहि दै छियौ बुहक पोता रे हम वेट करै छी या किछो करै छी तऽ ई वाला ने बीच में दरार बनल रे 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 बौआ रे सुन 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 मंगल हाँ काका की हाल छौ रे ठीक है तू अपन बताबा ना अरे लुंगी गंजी में छारू एते की? गरीबी आबि गेलो लंगे चलू खोल दियै हो नहीं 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 कहलियो जे छौड़ी सबसँ बातचीत करै छी रुपैआ पैसा ऐंठते हेबही तऽ कनि स्मार्ट बनि कऽ ने रहमे हम ओनाहिते स्मार्ट लगै छियै बुझला हा हाँ। छोरी मौगी पटाबे के लेल स्मार्ट बनना जरूरी नहीं है ई स्मार्ट रहै के चाहिए दिल दिल हाँ। अच्छा ताहि लऽ कऽ लुत्ता की कहै छै जूता लाइ जतऽ भेल ततऽ खेलहुँ हँ आइ तक देखला हन रिकॉर्ड है रिकॉर्ड है तोरे नहीं आय ई साफ रहे के चाहिए ई में जब मैल रहता हाँ। तो कुछो नहीं होय वाला है आ कोई नहीं ठीके पूछता कहै छै बूढ़ो भऽ जाय घर ई पर साफ रहता खर नहि आ कान पर बीड़ी हैं कहलकै बाप मरि गेल अन्हरिया में आ बेटा के नाम पामर हाउस अच्छा नहीं। रोकला तू हमरा कथी ला से पहले बतावा ना मुद्दा पर रे आवा ओ कोन कोन टोला छै चौक के ओहि भाग ओहि छौड़ीके तऽ जिनगी बर्बादे कऽ देलही केना केना कऽ जे छै से ओकर जे छै से झाँपि पोति कऽ बियाह केलकै हाँ हाँ आब सुनै छियौ जे चोंच गामोमे मारऽ लगलियै हैं तोरा कोनो दिक्कत होई है दिक्कत हाँ दिक्कत होई है दिक्कत अखन तक नहि भेल हँ हाँ, तऽ- लेकिन जखन बौआ रे सुन दिल जखन थामि गाम के वाला रह। के दिक्कत हुअ लगतै ना हाँ तऽ ई जे सोझ छी ने सोझ नहि रहतै तऽ एना एना चलऽ पड़तै तू दिल थामि के रह बुझला हाँ आ तू देखैत रही आ तू ललिया के पाछू पड़ला रे हैं ललिया के की चाहै छी कि ललिया के अपना जाल में फंसा कऽ आ लऽ कऽ एहिठामसँ फुर भऽ जाय आ गामके जे है से नाक कान कटा दिए सुधरि जो बौआ रो सुधरि आ नहीं जो। सुधरबे तो तू कथी करबह की कथी कर- करबह की करबै तू कथी छ मुखिया सरपंच छ सुन की समिति कर छ सुन ना की करबो की गदहा आनबो हाँ। मुंह कारी कऽ ए। देबो जूता के माला पहिरा कऽ छौरी है पूरा गाम राजी में छौरी है राजी त बनल है बाजी थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछो नहीं कोई उखाड़ लेते अच्छा, छौरी कोई ना राजी कोई उखाड़ छौ। लेते तब की बात करे के कहलकै हैं हमरा जे चुगली कहलक एकदम ठीक कहलक हैं? दिल के हैं? थाम रखा आँख के चश्मा हटा के फाड़ के देखी है बुझल है ना तोरा सब जे कुछ उखड़े वाला नहीं है आ जे करे कहते से कऽ लेबै हम अच्छा देखबै छियौ तोरा की करै छ से से जाकऽ कहै छियै काकी कतऽ हड़बड़ायल जाइ छथिन हिनके खोजै छलियै हिनका घरे जाइ छलियनि हम तऽ हमरा ततै भेट भऽ गेलखिन तऽ की बोलू ने काम ई अछि जे लाली बुआ जे छनि तऽ जवान भऽ गेलनि बियाह करा देथिन ने से पहिले कहू ये कनिया अपने मोने जे छै से कतहु हटिया पेटिया पर जाकऽ बेच दिए अहाँके नजरमे यऽ कोनो लड़का बियाह ओकर बाद तऽ जे छै से हमर देखबे करलियै हन फोन केलखिन हन कि जे एना करू जे हमरा आबै छै देखै छियै विदेशिया आदमी सबके विदेशवला 2 साल 3 साल पर आबै छै तऽ आब हुनका आबैएवला टाइम पुरि गेलै हँ तऽ कहलखिन जे कोनो लड़का सब देखै लए तऽ आब तऽ वएह कहलियनि हुनको कहलियनि घंटी काका सुनो तऽ घंटी काका के कहलखिन अहाँके हँ, यऽ कोइ ऐसा- नजरमे हमरा नजरमे तऽ लड़का बहुते छै लेकिन बेटी चालि चलन नीक करतनि तब ने की करै छनि से किछु पता नहि छनि हम ओहि दुआरे घरे जाइ जे छलियै कथी हमर बेटी के भेलै तऽ देखियौ सुनथिन तब पढ़ै ने, लिखै से छै पहिले हमर बेटी कहत ने। घर के काम काज सब करै छै पढ़िए कथी? लिखिए के सब चीज भऽ जाइ छै से आब पहिले की कहत करै ने छै? चालि चरित चालि चलन के बेटी खराब भेल जाइ छनि बुझलखिन सुनौथ हमरा केहन कनिका बात बजै छियै? सुनौथ ने पहिले ई कलुआ नहि छनि हाँ। कलुआ हमरा कहलक जे मंगला जे छनि से मंगला से बेटी मिलै जुलै छनि है, एहि उ दुआरे कलुआ जाइ की छलियनि कहत? घरे उ बुढ़ी मछरा बुझलखिन टठीबा तऽ अपने छै कहै छै ओरक बाइन उखड़ि पर गेल उ की बात देखथुन अभी नहि पतियाइ छथिन उ केहन मंगला खराब लोक छै जे एहि टोला पर के छौड़ी के देखलखिन एते केलकै जे ओकरा माय बाप बियाह कऽ देलकै से पता सुनू। छनि कि नहि छनि हिनका से आब पहिले मंगला कहत। दुनिया साथे आँय? जे भेलै लेकिन हमरा बेटी साथे एखन तक जतऽ मिलै छै हमरा घर दुआर जतऽ जे बात होइ छै तऽ भाय बहिन जकी रहै छै आ देखथुन हमरो तऽ जाउते अपना- नहि सुनत अपना नजर से देखथिन तखन विश्वास भऽ जेतन ना से हाँ। कहत पहिले हेतन ना विश्वास बात नहि होइ छै। तऽ नजरो से सुनत तऽ एहन समय एतन जे नजरो से देख लेथिन आ सुनू नीच जे उच कहै जे करतन, काला से नीक चश्मा लागतन, पहिरै छै से तऽ ओकरा कहत पहिले। दुनिया पूरा कले कले देखाइ छै अच्छा तऽ ताहि दुआरे काला चश्मा खबरदार सुनत, हमरा हम बेटी के सब बारे मे काला अहाँ एतबे चश्मा ने बोल पहिरै सकै छियै छियै, बुझलखिन जे एको काला चश्मा अपने पहिनती काला चश्मा अपने देखथिन नजर से जे के उड़ै छै या नहि हाँ, उड़ै छै देख लेबै अहाँके बेटी अपना बेटी के कहै देखू छियनि, देखथुन हम ना, अपनो शरम बेटी के एकर देखै छेबे छियै, नहि करै छै, हमरा समाजक बेटी के बारे मे बेटी कहै छै, होइ छै, बेशर्मी तैने। हम ने बेशर्मी छी बेशर्मी तऽ ई छथि रहि गेलै ललिया छौरी ओना कऽ के कहने छलै कि जते सबेरे हो तते सबेरे या कते टाइम लगा देलकै की भेलौ बाप रे हम डराइयो गेलियै मुँह किया लटकल छै रे मुँह लटकते केना नहि हाँ सुन ना पूरा गाँवमे सबके पता चलि गेलै हल्ला भऽ गेलै तोरो गाँवमे हाँ चल ना जते जल्दी हेतै तते यहाँ से भागि अरे चल तोरो टोल में हल्ला भऽ गेलौ हमरा टोल में तऽ भइए गेल छै करियकवा काल हमरा पूछैत रहे हमरो करिकवा कहलक ओहिके बाद जे हे बुढ़वा भेटल है घंटी से कहलक जे एना एना करै छी सबके पता चलि गेल एना एना तेँ दुआरे सुन हम तोरा खोइ लए नहि चाहै छियौ हमहूँ तोरा खोए ला नहि चाहै छी हमरा मायके पता चलतै ने तऽ ओ तऽ हमरा झिझि चढ़ा के घरमे सड़ा के मारि देतै आ आ नहि हमरो तऽ ओ अपने मरि जेतै आ हमरो गार्जियन सब शादी तय कर रहलै दोसर जगह लड़की देखा सुनी करे है ताहि दुआरे चाहै छियौ कैसे पहिले कि कोनो कदम हमर गार्जियन उठाबे दुनू आदमी चल कहीं दूर भागि चलै छी पाइ कौड़ी नहि लेके एल तू ले ली पाइ कौड़ी छोड़ ना कर व्यवस्था भऽ जेतै कन नहि होतै तऽ ई हनुमान एहन एकरे बनक धऽ देबै भरना धऽ देबै एहि रास्ते निकल गाँव में हाँ नहि चल चल इहे इहे निकल चलै छी